जब तक हम नहीं जी कोनो काज में तब तक अहाँ के कोनो काज नहीं शुद्ध होय है ना। हाँ त अकेला हम की करू, की करू, कपार फोड़ लू। आइयो तो सब काम हम ही करी मौगी मेहर भक, चोरियो चाचर देखो, घर द्वार देखो, कथी छै? आँय? ये कते मुश्किल से त देखलिए धान रोपलौं। आँय? आ जब उपजा के बेरी भेल, घर करे के बेरी भेल, तब घर में घुसिया जायब कि ओकरा जल्दी से समेट के अपन उ घर करब दाना। तो धान उन समट के मरद पुर के छै ना, अहाँ छे बाबूजी छथिन, ताहि में हमर कोन जरूरी छै? अरे बाबूजी अपन टीना लऽ लऽ के धाने नापतै। हाँ। आँय, अहाँ कनि पाँजे हमरा पकड़े ने चलब कि थ्रेसरिंग वाला के हम दैत चलबै। अकेला हमरा खरियान में भेज देलकै, आ अपने कतऽ रहि गेलै छौड़ा, हाँ नहीं से। ए, नीक से नाप, नीक से। बगी, हाँ। के जल्दी चल गए, बाबू अकेले परेशान भेल है। तो हम की करू? हैं? किया बाबू के देखी बाबू। हाँ, की भेलै हौ? की भेलै, हे? की भेलै? की भेलै रे? हम असगरे की की करू? वाह। या, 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 आबि गेलियै, आबि गेलियै। हमर धान लऽ लऽ के आउ ने उजरल करऽ, बुझलौ? हम अच्छा। जाइ छी ओतऽ। यानी कि हम धान न पबियै। हाँ, हाँ, नाप, नाप। अच्छा, ठीक छै, जाउ। गलत रहियै। भेलै हौ। ओतऽ देखैत रहियै, कुछो देख- अच्छा, ठीक छै बाबूजी, हम देखै छियै, हिनका के चिंता नहि करैके जरूरत छै। हम चलि एलियै ना। आ हम ओतऽ बैठल छी, तू देखैत रह। अच्छा, जाथुन ना, जाथुन हमरे। सबटा हमरा पर लागल है, देखू, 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 जेना कि बच्चा छियै, बुझबे नहि करै छियै। के दैया, के दैया, फैल गेलै। सबटा धान के बढ़िया से काटी करे के छै। भर। के दैया, के दैया, बड़ सुंदर धान एहि बेर भेल गऽ हमरा खेती में। आन बेर मरहन्ना भऽ जाइ छलै, लेकिन एहि बेर बड़ नीक उपजलै। जल्दी जल्दी दहा कर। ले, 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 ले। मशीन खाली जाय है, जल्दी दहा कनी। देखियौ तऽ। हमरा पता नहि चलै, पता नहि चलै छै तऽ। आ गिन गिन कऽ। ये नापै है कि नहि है, अहाँ चिंता किया करै छियै? खड़ा भऽ के गिन गिन के राखू। देखियौ, हमरा पता चलै छै कि हम ठाढ़ रहै छियै, घर से बाहर एके रंग। की कहै छियै? की कहै छियै यौ? अरे जितना बात कही तितना बात गुजर गेल। कोनो काम नहि हमरा चैन से कर दे, कोनो काम नहि। की बात? की कहै छी यौ? की? जब धान कुतरिया होय में समय लगते अखन। हाँ। बुझलौ? देखै छियै पूरा कुतरिया होय में समय लगते कि नहि लगते? अच्छा, तब हाँ। तक अहाँ करू, घर पर जाओ आ खाना पीना बना के राखब। घर पर हम जाओ? हाँ, हम दुनू बापू तो अपन धान कुतरिया आयो हम घर जाओ। हो ये खाना पीना बनबै ला नहि? हाँ। आ यह बात जहाँ के कहली गा आंगन में कि अहाँ दुनू बाप बेटा जाओ आ हम घरे खाना पीना बनाब, त केना हमरा पता से लिए या? हे, हमरा सिखेबा अहाँ? हमरा सिखेबा? कथी तमसाओ? छाने छाने घर पर जाओ, खाना त आओ, धान कुतरिया करबाओ, कथी कथी करू हम या? हमरा 4 गो टांग हाथ है कि 2 गो है? सीधी सीधी कह दै छी, जतबा बात कहलू ततबा बात मोजर कैल करू, हमरा नहि पाँच पर हेल करू कखनो। ओना हरदम हर बात में दबारल नहि करू, जाउ दबारल अहाँ। नहि करू। जाइ छी कि नहि? जाइ छी ना हम। बात करैया। जाउ खाना पीना छाने बना के राखू। खरियानी पर जाओ, छाने घर पर जाओ, खाना पीना बनाब। ई अपने कोनो बात कहो तऽ बड निमन, आ हम जे कोनो बात कह दियौ तऽ हम बड खराब छी। बच्चा जी का हमरा दवाई आर दैत रहैया। बाप रे बाप बाबू। हाँ बौआ। लेकिन बहुत बड़का टेंशन आई कपार पर से हटला हौ। धाने लाइक के टेंशन छला, से धान कहिया कुतरिया हेतै नहि हेतै। से तऽ ठीके कहै छह। की कहै छह? इहो धान राखल राखल बोझा बैस मूसा सबटा फाड़ने जाइ छलै। आइ ट्रैक्टर वाला के बजेलियै, दख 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 दख, आ कुतरिया कराइए लेलहुँ। आब ई उबि के धान के। हाँ। आ खानो तऽ राम जी के इच्छा से बनि गेल हेतौ, खाना खा लेब दुनू बापू की। आ कहलियै बाबू तोरो उभे पड़ता बोरा में, उबि दिहऽ कनि, साथ दऽ दिहऽ हमरा, बस भऽ गेलै तब। आइ रौ हमरा बुते हेतौ? आँय उग न तू, हमरा आब डार काज नहि करै है। कम से कम बोरो में भरि भरि देबहक ने हौ। हाँ, से तऽ भरि दै छियौ, ले हाँ, तऽ ना, भरा ने, भरा, भरा, बोरा में भरा, आ हम सबटा के उबि लेबऽ। भरा। बनेलो खीर पूरी तरकारी, भोकरत हेतै भैंसी पारी। बनेलो खीर पूरी तरकारी, भोकरत हेतै भैंसी पारी। आ कखन लऽ कऽ जेबै ओकरा चरबचौरी में, पूरा दिन बीत जाइया दौरा दौरी में, पूरा दिन बीत जाइया दौरा दौरी में। एक तऽ ठंडी के दिन छोट होइ छै, हाँ ऊपर से एकटा टांग हमर रहत घर, एकटा टांग खरियानी में कि चौरी में। कोनो काम जे हम ठीक से कर पैतो, कोनो काम। भोरे भोरे बर्तन धोला बैठली, घर वाला आले, चल बथा, चल खरियानी, चल खरियानी, चल खरियानी, उठा के लगा चल खरियानी। पीना बनो। आब घर आबि के खाना पीना बनेलहुँ हँ। आ तो हमे खाना पीना की तऽ खीर पूरी तरकारी। हम कहलियै नीकसँ बना दै छी, हमर ससुर जी घरवला खेथुन। आँय काम काज कथी सब दिन लगले रहै है, कहियो नीक नीक खायके चाही ना, नीको नीक खायके चाही। तरकारी भरि हो गेलै, देखो ओते देर भऽ गेलै हमरा अयला। खीर पूरी तरकारी हम बना लेलियै, लेकिन अखन तक एलखिन ओहो साहब बता खरियानी साहब अयथिन तऽ सवेरे सकाल खा लेतै गरमे गरमे। नहि बैसल छियै ना, बैसल छियै से अखन तक नहि एलियै कतौ से। हमरा सबके तऽ बोरा उठबैत उठबैत गाँड फाटल जाय आ तू मलार गाबैत रह बैस के। आइयो कथी हम बैठल छलियै? केहन बात बजै बाबूजी, किनको शर्म नहि लगैया? आँय बैठल छलियै हम घरमे के हम कामे करै छियै? हाय कोन काम करै छियै? या एगो खाना पीना में लागल छी। आ देखियौ ने खाना पीना में की बनेलियै गा? की बनेलियै? खीर आ पूरी आ तरकारी बना के राखू, हम कनि आबै छी, हम बोरा जा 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 यौ। धान के बोरा खरियानी में पड़ले छै। यौ। बौआ रे, एकटा पूरियो खा लेते तब ना। तोर के बाबू ओता खरियानी में पूरा धान रखले है कन बोरिया, ओता से उठा के आने के नहीं तो कोई लऽ के चल जेता। फिर चला बाबू धान उठा अरे ले ना छी। बौआ, कहलियो कि अते सुंदर से कन्या खीर पूरी तरकारी बनल के पहले खा लेना तब चलब, खेने रहबे तब ना मजबूत रहबे रे। ओ बाबू हो, खाए भर से नहीं रह, ओने खरियानी में धान के बोरा सब रखा ले कन, अगर कनको लेट भऽ जेतै तऽ कोई उठा के लऽ के चलि जेतै, फेर लैत रहिया। आ देख देख, खेने रहबे तब सकबे रे, चल ना करे खा ले यौ छी। सही कहै छथिन बाबूजी, सही कहै छथिन। आँय भरि दिन काम काज लगले रहै, पहिले खा लिअ तकर बाद जाउ। तऽ लाउ लाउ हाथे पर लाउ हमरा जल्दी से। हाथे पर? हाँ हाँ लाउ। यौ खा अरे लिअ ना। समय नहीं है बैठ के खाए वाला, लाउ ना हम कम से खाएब। कम खाना पीना तऽ आराम से खाओ बैठ कऽ। ओह अरे अरे आराम धान से के खाओ बोरी ना। खरियानी में राखल, हम केना बैठ के खा लिए? निचैन भऽ के खाओ। अहाँके तऽ कुछ कहने चैन बेकार से खेबै हम, जब तक धान नहीं उगेतै तब तक नहीं खेबै। कते प्रेम से बनेलियै हम के, लाउ, हमर लाउ। घरवला ससुर अयथिन आ कते हड़बड़ाइ छै यहाँ बौआ पर रे। लाउ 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 जल्दी जल्दी अहूँके जे तऽ देखिया नहि, अहूँके खिलाउ। अजीब हाल रहैया। लिअ आ बाबूजी के छोड़ दी, बाबूजी खा के अयथिन। नहीं नहीं बाबू लाबा, जल्दी हमरो खा, लाबा, हाथे हमरो। पर खा जल्दी से। खाइ छी, कते हड़बड़बै छी, लाबा ने कनिया। दुनू बाप बेटा तेहने है, तेहने है के देखो तऽ बैठ के आराम से घर में स्वाद लऽ लऽ के खाइते तऽ नहि धरफड़ा धरफड़ा कऽ। आ देखै छ तोरे घर वाला हड़बड़ाइ छै, हम हड़बड़ाइ छी? हम तऽ चाहै छी बैठ अरे के खाइ। कनको लेट भऽ जेतै भाई, धान सबटा बोरी उठा के लऽ के भागि जेतै तोरा यौ बाप। खीर नीक बनल छै? हम्म। नीक छै ने तऽ हे आउ ने, हे आउ बैठू ने, बैठू। समय नहि है। हे, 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 बैठू। कनिया बड़ी निमन बनेने छ बाबू। अपने भैंस के दूध रुक के ना है बौआ, खीर। एकटा और खा ले। नहीं समय नहीं है यौ अबे कते धरफड़ाइ है, कते धरफड़ाइ है बुझ। हाँ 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 खाइयो नहीं। बुझ कते प्रेम से हम खीर पूरी तरकारी बनेलियै हँ, आ से एलै कहले बैठ कऽ खेतै ना, भूखायल है थाकल मारल है के, आ से न एल या हाथे पर खीर पूरी लेलकै आ चलि गेल रहलै। कौन धरफड़ा के कहूँ खाना पीना खेलकै या बैठ कऽ आराम से खैतै पीतै? आँय कहत धरफड़ा कऽ चलि गेलै, अंगना से निकलि गेलै। उ प्यार झाड़ के चला, प्यार झाड़ के चला। अब 10टा बोरी धान के और रह गेलै हन। दुनू चलते बापूत छी रे, मिल के अब एकदम कते जोर जोर से चली से कहता। दुनू बापूत मिल के एकदम पूरा उ लेके एकदम चला चला। बाप रे की वाला बाबू हो, बाप रे बाप, गिर गेलै गिर गेलै, केना गिरलक हौ? आय उठा ना, होश कऽ के उठा ना। अरे उठल नहीं, अरे गट्टा नहीं उठे, अरे बाप रे गट्टा नहीं उठे, गट्टा में चोट लग गेला हौ। अरे बाप रे बाप रे बाप, अरे पकड़ ना रे। तू तो हमरा फेरी में डाल देबा, फेरी में डाल देबा। होश करा ना, होश करा ना बाबू, उठा ना। अरे होश नहीं होई छ रो। की वाला कोन गट्टा में लगल? अरे ओई में लगल है, उठबे नहीं करे है। बाप रे बाप रे, सीधा करा, सीधा करा, रुक, सीधा करा ना हो। ए बाबू सीधा करा ना, सीधा करा ना, होश। सीधा नहीं कैल होइया, जना बुझा गट्टा फूल गेल रो। बाप रे गट्टा फूल गेल सही में बाबू हो, गट्टा फूलले जाय है। अरे टूट त नहीं गेलै रो? टूट गेलै? बाप रे बाप, अगर टूट जेतै तऽ यौ फेरी में हम पड़ि जाब, फेरी में पड़ि जाब। आँय धान एने सब सबटा बोरी राखल या खरियाने में, अब केना हमरा अकेला हेतै? अरे बौआ रे, जना बुझा है चोनरिया भैया रे। चोना भैया? हाँ, बाप रे सब सत्यानाश भेलै, सब सत्यानाश भेलै। उठा, होश कऽ के कम से कम उठा, चला तोरा डॉक्टर से पहिले इलाज बारी करा दै छियौ। अरे उठल है तब ने। बाप रे बाप रे बाप रे, अरे ओहो हाथ तोड़बे तू? अरे ई हाथ हम केना तोड़ि देबा? उठा बाप रे उठा, बाप रे बाप। अरे सब बोरी आब धान के हमर रहि गेल खरियानी में। आय तू कोन फेरी में हमरा डालि देला? तोरा देख के नहीं चलि गेला, देख के नहीं चलि चक्कर गेला। आबै है रे बौआ, अरे ओते भारी छलैया, हम की जाने गेली ठेस इहो लागि धान गेलै। के आब हमरा चला, पहिले तोरा हम घर पर पर छोड़ै छियै, तकर बाद हम धान के उठायब। अरे घर पर छोड़बा कि डॉक्टर के बजा के इलाज चला ना, करबेबा? डॉक्टरे के हम बजा देबा, नहीं तऽ लऽ चलबा डॉक्टर के नाम। सत्यनाम से आबो कोची आंगन में के छी? हम खेलकला बाबा छी। ओ बाबा। हाँ हाँ। बाबा छथिन, आरती लऽ कहलखिन? हँ। हाँ। लाबत। जय हो, जय हो माता रानी, जय हो। जाथुन। एहिमे किछु दक्षिणा देबै ने। ओ यानी कि बिना बिना पैसा के नहि होइ छै आरती? नहि नहि, बिना पैसा के नहि होइ छै, तऽ पुण्य केना हैत अहाँके, से कहू। इहो कोन तम्बा करै छथिन? कोन तम्बा? एहन कोनो बात भेलै ग? आँय, 500 लोक 1000 दे तब जाके आरती लै छै। बुझब, पाइ नहि देबै तऽ हमरा भरि पेट भोजने करा दिअ। भोजन करा की? आई खा के नेलखिन अपना घर से से? आँय, कोने किया छथिन? के बात? तते विपद पड़ैया से देखे। विपत? कोन विपत? ऑटो वाला संगे हमर घर वाली भागि गेलै। के दैया, के दैया, हिनकर घर वाली होटल वाला संग भागि गेलै? ई चाउमीन सब खाए के लोभ में, गुपचुप सब। चाउमीन गुपचुप सब खाए के लोभ में भागि गेलै? किया, यानी आनि के नहि दै छलखिन से? हम के रहिते नहि छलै, रहै छलै मंदिर पर। तऽ जब कनिया पर ध्यान जे नहि देथिन तऽ भगबे ने करतन। 3 दिन से नहि खाना खेलहुँ। 3 दिन से खाना नहि खेलखिन हँ? बुझो कते शौक से हम बनेलियै कि हमर ससुर और घर वाला खायत, अपना परिवार ला बनेलियै खीर पूरी तरकारी। हम ओते कोने की करिए? अच्छा चलथुन, हमरे घरे भोजन कर लियथिन। भऽ जेतै ने? हाँ हाँ, खिया देबनि हिनका, चलौथ। आब बेचारा पंडियो जी के ऊपर कते विपद छै, 3 दिन से भुखले छथिन। बैठत बैठत, ई लौथ, खाउथ। सतनाम सैबो, सतनाम सैबो। है, ई कथी ला चढ़ाबै छथिन? कोन मंत्र पढ़ै छथिन? ई बहु मरि गेलै ने, तकरे नाम से चढ़बै छी। बहु मरि गेलै? लेकिन अखन तक कहलखिन खा कि बहु हिनकर भागि गेलै होटल वाला के साथे। ई 17 गो केने छलियै। 17 गो हिनकर बहु? हाँ। गई मैं, गई मैं, 17 17 गो बहु हिनकर? पंडित जी, 17 गो बहु के संभाले के ना छथिन ये? ए, कते मरि गेलै, कते भागि गेलै। हाँ? एनाहिते कऽ कऽ के भागि गेलै, एगो बचलै ना। बुझा, एगो जे बचलन तऽ बना के नहीं खाइला? ओहो ने भागि गेलै। ओहो भागि बना के के देतौ? अच्छा, बुझलियै बुझलियै, सब बात बुझलियै। कते घुमा के कहै छथिन एकटा बात के। खाथुन। की कहू, हम ने घुमा के कहै छी, अहाँ मगर सोचै छै घुमा के। हाँ, हमरे सोच गलत छै, हमी घुमा घुमा सोचै छियै। आराम से खाथुन ना, आराम से। कनिया, अहाँ हमर बहु रहितियै तऽ कते गरम गरम बना के दितू हमरा, आ खायमे कते मन लगतै। है, हिनका गुलाज नहि होइ छनि, लज होइ छनि, मार पार हिन धक हिनकर बहु कहाँ हम रहै छियै कहै तो। कनिया, आर पीबै ने कनी? नहि छी, आब खत्म भऽ गेल। ए, आधा किलो खाइ छियै। तऽ कोनो हम निमंत्रण देने छलियै कि भरि पेट खियाउ यन? ए, खिबै अपना के- मन से जे खिया देल से भऽ गेलै। जाथु ना तऽ। खीबै के मतलब होइ छै भरि पेट दऽ दै छै सबके, बचलो जे रहै छै से दऽ दै छै। हमरा अपने घर में काम काज ला आदमी सब यऽ। की खाओ? बाप के आलू आ बाप के तऽ हाथे टूटि गेलै, की खाओ आप? आँय? बाबूजी, कहाँ टूटि गेलै? हाँ। की कहै छियै यौ बाबूजी? कनिया, दौड़ू। की कहै छी, धान के बोरी कपार पर लऽ कऽ आबै छलै, बाप रे। आइ पर तलमला के गिर पड़लै, हबे गट्टा तोड़ि देलकै बुढ़बा। दैया के दैया। आब तऽ लऽ ले, आब 5000 के धक्का में पड़े तो आब। संभल के, हिनका चलल नहि होइ छन। आँय? कनिया, तते भारी छलै जे ठेस लागि गेलै, गिर तऽ पड़लियै। कोन जरूरी छै एक बेर ओते भारी उठा के लाबै के? कनि कनि लाबि देथिन ना। से सब हिनका चौपट कहियो भऽ गेल। हिनका। काम काज सबटा चौपट भऽ गेल। धान के बोरी से राखल यऽ हमरा ओ खरियानी में, अब ओकरा ओ नहि ओ सेहो नहि बनतै। आड़ि पर आबै छलहुँ लऽ के, ओहो आड़ि पर दूगो बोरी रखले रहि गेलै। ए कनिया, एगो पूरी लाउ ने। नहीं पंडित जी, हिनका किनको समझ छन कि नहि छन? अतऽ हमर बाबू के हाथ टूटल ये, हिनका खाय के पड़ल छन। जाथुन अतऽ से, चल जाथुन। ये छोड़ू ओ सब बात, कहलहुँ की, की? 5000 रुपैआ दियौ तऽ बाबूके प्लास्टर करबा दै छै डॉक्टर लग लऽ जाके। 5000 रुपैआ? हाँ, लऽ। हमरा देने छी रखै ला किया? आँय? अरे तऽ केना तू तऽ प्लास्टर करबाबै के है ने कटा के। बाप रे, बड़ दुखाया रे। लऽ कनिया, चलै बड़ छियै। दुखाया। लऽ चलै छियै, लऽ चलै छियै डॉक्टर लग। जल्दी दियौ ने, जल्दी दियौ ने, जल्दी। कहाँ से दू यार? इएह सब ला हम पैसा जे कुछ बचा बचा के रखैत रहै छी तऽ कनिको चैन रहैया, आ एक एक कऽ कऽ मांगि लै छी हमरा से। एना करू, कान के झुमका लाओ। कान के झुमका? कान के झुमका लाओ। यौ, कान के झुमका? आँय? अरे, इएह बन्हक दऽ कऽ अपन बाबू के इलाज करबा दै छियै ने, गट्टा वाला बात है। कन एना केना छोड़ि देबै? कोनो कामो काज नहि कए लेतै एहि गट्टा से अगर छोड़ि देबै तऽ। वएह तऽ। जल्दी लाओ। बेर बेगर तला पैसा बचा के नहीं रखब। हमरा गहना गुड़िया पर अहाँ सबके ध्यान रहै है कि हमरे गहना गुड़िया पर? हम के मौगी पहने है ना लोग, हम चल जेबै कतौ। अरे, आउ। फेर कमेबै, फेर एतै, लाओ। अच्छा, कोई बात नहीं। बाबूजी फुलले के जाइ है रे। बाबूजी कहाँ टूटल है? जा पहले हिनकर इलाज करा। बाबू जा, इलाज करा। ना गुड़िया हमर बाधो में चले तो पहले बाबूजी के इलाज करा। उठा ना रे। उठ तो बाबूजी, उठ तो। गट्टा पकड़ के नहीं उठैयो, नहीं उठैयो। बूढ़ पुरान भेली, हड्डी कमजोर भेल। हम चलिया। चल, अहाँ कतऽ जेबै? अंगना में रहू अहाँ। हम नहीं। आ धान के बोरी आइल आइल पर हेतै दूगो, उ वाला आनि के राखि लेके। अच्छा ठीक छै, आनि लेबै। चल के दैया, के दैया, बुझल तऽ केहन विपद चलल हमरा घर में। आय बाबूजी के हाथ टूटि गेलै। काम काज के दिन में हाथ जे टूटि गेलै, केना होतै काम काज घर अंगना के आब? आय धान सब ओते खरियानी में रखल छै, हम कोना हमर घर वाला अकेले काम काज के दै? दै ई पंडित जी की करै छथिन आय चूल्हा लग में? हाय पंडित जी, हाय हाय, ई की करै छथिन ये? कनिया, अहाँ नहि देबै तऽ अपनो से लऽ के खेबै ने। गै दैया, गे दैया, हमसब भरि पेट खा के जाइ छियै। पंडित जी खीर खा गेलखिन की? हँ, खाइए गेलियै। हँ, कथी भेल छै हिनका? गै माय के my, एक लोहिया तरकारी में कतबे तरकारी छै। गे दैया, गे दैया। आ ताहिमे हमरा सब ठकै छलै नहि इएह बच्चा के छलै कि छलै? नहि छलै बच्चा? छलै तऽ हमरा परिवार ला छलै कि हिनका ला छलै? हमरा नहि नहि, तें हम ताबे गेलियै अहाँ अमर, ताबे हम अपन निकालि निकालि खूब खेलहुँ। हाँ, जब ई भेल पेट तऽ खाइ लेलखिन तऽ आब कथी तकै छलखिन? ओतऽ लऽ जेबै ने। लऽ जेबै? समेट लितियै आ बस बान्हि लितियै, लऽ के चलि ये जैतियै। दैया, गे दैया। रातिमे खैतियै कि नहि खैतियै? भरि पेट हुइरो लेलकै, तकर बाद से उठा के लऽ तऽ जेतै। जोगाड़ो करबै कि नहि करबै दोसर दिन का? पहिले पहिल के ठीका लगा बैठल छन, ठीका लगा। अखन तो जाथिन हमरा अंगना से, जाथुन। कनि दऽ दिअ जाथुन। ने, बान्हि दिअ ने तकै कनि। छथिन बा बड़, हिनकर बर्दाश्त केलियै हम बड़। जाथुन ओतऽ से। गे दैया, गे दैया, कते नीक से हम कते प्रेम से खीर पूरी बनैली, तरकारी बनैली। कनिया, कि हम दऽ दिअ ने कनि। बहुते देलियनि, पकड़थुन। कनि दक्षिणा दऽ दियौ ने कनिया। एको रुपया नहि ए, देबै। ए, ई भरि सब पेट खियेलियै से। देखियौ, जाथुन। मंदिर पर अथी सब सीढ़ी बनबै के छै कनि। सीढ़ी? हँ हँ। कथी के सीढ़ी? कथबारी मे। है, कथी के सीढ़ी बनेतै? ई जे ओहि पर चढ़तै ने हाँ। तऽ सफैया सब करै सब लए। हे, मंदिर के ऊपर में रस्सी बांध लियथिन आ रस्सी पकड़ के चलि जाथिन, जाथुन। रस्सी से केना हेतै कनिया? जाथुन न, जाथुन। दक्षिणा दऽ दियौ कनिया। नहीं हम देबै एको रुपया। जाथुन, जाथुन ओतऽ से। कनिया। हाँ। एक बेर तऽ कहियौ तऽ सतनाम से आबो। है, हम किया कहे सतनाम से आबो? है, कनि कहियौ ने। अच्छा ठीक छै, सतनाम से आबो। सतनाम से आबो, सतनाम से आबो, सतनाम से के दैया, के आबो, दैया, ई पगला पंडित छलखिन की? गेदाय गेदाय, आइ भोरे भोरे केकर मुंह देख के उठलो कि एको गो टेम्पू गाड़ी के दर्शन नहीं भेल। आँय, आ पेरे पेरे हम जा रहल छी। हमर भौजैया के हम धोत छी, एको रत्ती बुझलकै कि ननद आबै है तऽ रिक्शो भेज दै छी कि हमर ननद के लिए अयतै। आँय, जेना ही सुनलो कि हमर बाबू के हाथ टूटि गेलक हँ, तेना ही सबटा काम काज छोड़ के आ जाइ छी बाबू से भेंट करे ला। नहेबो नहीं कैलो, खैबो नहीं कैलो। के कान में के लगे भर ना। हाँ बाबू, काने वाला भर। क्यों ना लल बौआ? बड़की दाई। बाबू, गोर लागै नीक छी। रह बौआ। गोर लागै छौ छै ने? बड़की दाई। हाँ ठीक छी, तू केना छै? ओ तो जेना ही तू फोन केला तेनते हम दौड़ल अयली। बुझता खानो पीनो नहीं खैली, नहेबो नहीं कैली। हम कहले छै बाबू के देखाबै छियै। केना की हो, ठीक छौ ना? गे बौआ, ठीक की रह, हाथ टूट गेल बोरा धान के लग गिरनी से। तू ठीक से काम काज करबे नहीं करै छ, धरफड़ धरफड़ करबू तऽ की होतो? इएह सब न होतो। की कहै छै बड़की दाई, अरे हमरा सबके एते ने अखन परिस्थिति कतऽ जा खराब रहल छु से? लऽ जाइ छौ डॉक्टर लग बाबू के प्लास्टर करबाबै लए। डॉक्टर लग ले जाइ छु? की कहियो तोरा दाई, हमरा सबके एते ने परिस्थिति खराब यऽ कि पाइ कौड़ी नहि यऽ हाथ पर, ताहि दुआरे कनिया के कान बारी लऽ कऽ जा रहल छी। भरना दऽ देबै आ तकर बाद जे पाइ हेतै ताहिके बनकी इलाज लगाबै जाइ छु करेबै। कान में का? हँ। देखिए ला, बता। दै छी कनिया के कहलियो सोना कि के कान सोना वाला। के हो ना हो, सोना के हो बुआ? हाँ गे दाई, हाँ सोने हाँ के है। सोने के। ओरिजिनल सोना है कि नहीं? हाँ गे दाई, ओरिजिनले सोना है। कते पाई के जरूरी है? की कहै छै, 5,000 कम से कम जरूरी है, 5,000। बुझो, 5,000 रुपया के जरूरी है। हाँ। तऽ तू दोसरा लग जे जाइ छलू तऽ हमरे लग ना तू अइता रह, हमरे ना कहता रह कोनो बात? आँय, तोहर कहै के की मतलब हो? हमरा कहे के मतलब है कि ई कान में के तोरा लग रहतो या हमरा लग रहतो, बात तऽ बराबरे भेलै। हाँ। आँय, ताहि दुआरे पैसा हम दऽ दै छियौ, अम्मी राखि लै छै कान में के। तऽ राखि ले, राखि ले। अरे हमरा तऽ पाइ छै, पाइ के जरूरी है ना। भऽ गेलौ दाइ? हाँ हाँ, पूरे 5,000 है। ठीक। बाबू, जा तू ठीक से इलाज बारी करा ले, ठीक है? अरे ठीक है जे बौआ, हम जा तू दोसर घर रंग जा। कान वाला भरना लगैतो से अपना बहिने के दऽ देलौ। जा, अरे हमरा खाना तऽ पीना पाइए के खइहे, जा, जरूरी है। हम जाइ छियौ घर। चला बाबू, चला। जा। जो जो जो, भौजाई हो अच्छा, घरे ठीक है, पर चल जो। जाइ छै, जा ना तू। जो। बाप। बौआ रे, तू कते बेवकूफ छी। तोरा एतनो ने दिमाग छलौ कि आब ई कानमे के हम तोरा वापस करबो। ई कानमे के आब हमर भऽ गेलै, अब ई हम पहिरबै। कानमे का अब हम पहिरबै। कहाँ गेलो ये ये कनिया हो बड़की दाई एलखिन? है की बड़की बड़की करै छी? आँय, अहाँके चाहै छी कि हमर नहिरा छूटि जाय? बुझो, हम से किया चाहबै? वएह तऽ चाहै छियै। ताहि दुआरे अहाँके सोचैके चाही कि हमर ननद आबि रहल है तऽ कोनो गाड़ियो रिजर्व कऽ के भेज देतियै रे। आँय बड़की दाई, हम गाड़ी घोड़ा कहाँ से भेजबै? कोनो अपना पास गाड़ी घोड़ा छै? और कहै छथिन रिजर्व करि कऽ, तऽ कोनो हाथ पे पैसा कौड़ी हमरा नहीं है अभी, खाली अहाँ तऽ कहाँ से हम रिजर्व कऽ के भेज ओ दितियै? अहाँके तऽ सब दिन के आदत भऽ गेल है काने के, बुझलियै कि नहि? आँय बुझौ तऽ हम पैरे पैरे एलहुँ हँ एतऽ तक। जनते हम सुनली कि हमरा बाबू के हाथ टूटि गेलक हँ, सबटा काम काज छोड़ के खानो पीनो नहि खैली आ दौड़ल हम अयली बाबू के देखेला। खाना कथी बनेलियै हँ? खाना खीर पूरी तरकारी। बुझौ, हम मंगलवारी केने छी जे खीर पूरी तरकारी खाओ? अहाँके तऽ बुझैके चाही कि ननद आबि रहल है तऽ कम से कम मीठो मछली तऽ बना लेती रह। कर कुटुम के लोग खीर पूरी देते खाइ ला? निकालि दियनि खाना। लाउ, हमरा भूख लागल है। भूख से जेना पेट के आंतरी बैठ रहल है। बाप रे बा, एक रत्ती ने हमर भौजैया चाहै है कि हमर ननद आबै आ एतऽ रहै। एते हमरा देख के डा होइ है। एतऽ आथुन ने दीदी, एतऽ बैठथुन ने। एतऽ लेके आउ, हम नहि ओतऽ जाय बैसे ला। जतऽ हम बैसल छी ततऽ खायब। बाप रे बा, भूखले प्यासे हम भोरे से ऐठ गेलहुँ। एक रत्ती नहि एकरा समझ आबै, एक रत्ती नहि। आब हमर मुँह की अहाँ ताकै छी? हम खा रहल छियै ने, जाउ अपन काम करू गऽ। बाबू, आबा आबा, अब आराम है ना? आराम की रहत रे, डॉक्टर जे दवाई कहलकौ से जल्दी मंगा, खायब। अच्छा, मंगा दै छी। आब व्यवस्थो करबै पाइ के तहन ने मंगवा देबै। बाबूजी के लऽ कऽ आबि गेलियै? बौआ। हाँ, हाँ। आँय अतऽ आब। बाबूजी। अतऽ बैस। हाँ, कोना कनी। छै हिनकर हाथ? आराम नहीं है, दर्द करते हैं। दवाई जे है से मंगवा पड़ते। आब दवाई मंगवा पड़तै? हाँ। दवाई ओते किया नहि लऽ लेलियै? अरे, कतऽ से लऽ लिए? ओतै जे लऽ लिए, कतऽ से लऽ लिए? पाइयो रहतै तब लऽ लेतियै दवाई की और। पाइयो रहतै तब ने? की की बाजि रहल छियै? हाँ, सही बाज बाजि रहल छी। अरे, 5000 रुपैआ छलै, देखलियै ने, मलहम पट्टी केलकै। बुझ, 40,000 के कान मका छलै हन आ तकर 5000 देलक। एह, तऽ 5000 नहि देतै तब की 50,000 देतै? 50,000 बात करै छी। आयो, कतऽ लगलियै भरना से? कतऽ लगलियै या? अरे, कतऽ लगेबै? तोरा समझैले चलियो ना, कोनो बात कतौ नहि बाजल जाइ है। आँय, कतौ लगैली तऽ ई सब बात कोन जरूरी है बजे के? चुप रह, चुप, चुप रह। तऽ चुपचाप से हम तऽ छेबे छी। नहि बाजबै, नहि बाजबै, चुप। की बात भेल आइ? किया ना गुंदर गुंदर कर? अरे, जतऽ भरना लगेलियै ततऽ 5000 रुपैआ देलकै। तऽ ई बुझलहुँ? कोन उचित बात भेलै या? कान में छलै 40,000 के, अहाँ 5000 में दऽ कऽ है, चलि एलियै। भरना लगेलियै, कोनो बेचलियै नहि जे 50,000 रुपैआ दऽ देतै, 40,000 रुपैआ दऽ देतै। बात करै छी अहाँ हमरा ना? है, बाबूके कहलकै डॉक्टर साहब दवाइ नहि खिएतै तऽ फेर ओकरा अथी दर्द करतै। अरे, तू सब झगड़े लड़ाई करबे कि दवाइयो आनि के देबे? आँय बाबू, व्यवस्था करै छी, एने सुन। की कहै छी? कहलहुँ कि कतहु से ने कतहु से व्यवस्था करू, 10,000के व्यवस्था करू ताकि 5000के दवाइ आनि देबै आ 5000 बचतै तऽ हम गहूँमके खेती करबै से। बौआ, केहन भऽ गेल रे? आँय, तोरा पता छलो कि हमर बहिन आवे वाला है तऽ कम से कम मीट मुर्गा बना के रखते रह। आँय, आ गोलिया गोलिया के पूरी की खा रहल छी? मंगलवारी हम कोनो कैले छलियै? गे बड़की दाइ, गे गे, कोनो मालूम छलै से तू अबही? आँय, नहि मालूम छलै तब ने ई बना के रखने छलै। अब जे बनल है से खा ले, की करबै? कंठ में फंसैया हमरा। अखन तो की भेलै, 2 किलो मुर्गा ले ले। मुर्गा? हाँ। गै गे, केहन छ तू? आँय, आ तऽ बाबू के दवाई ला पैसा जुटबे नहि करैया आ तोरा मुर्गा खियैयौ? किया कि हमरा लेग पीस बड़ा हाँ, मस्त लगे खाए में आ चुस चुस के खेबे। गे, भरि जिंदगी तऽ खेबे केला सासुर में मुर्गा के लेग पीस। बड़की दाई तऽ खाली पेटे लऽ कलखिन हँ, आगे पीछे किछु देखै छथिन? हे, हमरा पर बजब त थरिया बजार देब देह पर, समझलिए ना? ई आई बियाह क के अइलै है आ हम ओइसे पहिले जन्म लेके पैदा लेलिए है। जादे बजब त मार पीट के हम भगा देब घर से। आ हमर भाय ने कुछ बचतै, हमर बाप ने कुछ बचतै। हमरा लंग गिरथान पदवी नहीं बनैया, धो के ससार गे देब। बड़की दाई, अपना गे, घर में गिरथान छी तऽ ककरो और के घर में बौआ, नहि। शांत से बैठ ना। है, की शांत से रहबो? ओकर बोली सुनै छु? आइ के मौगी आके हमरा पर रुआब देखात। बहनी से झाँट के भगाब तोरा। तू चुप। ई हमर घर छै, झाँटे वाला के नहि। अरे भाई, हमरा कथी कहै छी? एना के नहि छियै? कथी सर कुटुम या? है। सर कुटुम तऽ सर कुटुम जकाँ रहो, नैहर हेबे कर। ई सासुर नहि छै तऽ धो समेते। लड़ाई झगड़ा करे ला एला हन? टेम्परेचर शांत कर। बाबू हमरा बीपी हाई भऽ जाय तेना हम करै छियै हम अपन सैह के तऽ गोदान में नहि करै छियै उठा उठा पटकै छियै आ ई मौगी हमरा से जुबान लड़ात हम गहूम धान के बोरा के देह पर बजार देबै कि फटाक से ना मरि जेतै ई दोची हमर गई हमरा नहीं हाथ के भौजैया झमारना केहन निर्झमिया भऽ गेल हमरे बाप के आ हमर भाई के कपार में बथायल छलै एहन मौगी अहाँ कहाँ बौआइ छी से कोइ नहि पाइ दे रहल यऽ एते घुमि लेलहुँ कतहु नहि अथी भेल हन। तीन चार पाँच छः सात आठ नौ दस पाइ तऽ बहुत रहल छी। यौ जजमान ओह रुकू ना यौ गिने दिअ ना 27 28 29 गिने तोरा पहिले एहिमे दऽ दियौ ने किछु दै छै ना किया कर्जा धरने छी जे दसना दऽ दू अहाँके आँय कर्जाके बात नहि छै यौ अहाँ लग बहुत गड्डी देख रहल छी तऽ किछु दाने कऽ देबै तऽ की भऽ जेतै एगो हमरा नहि नाम दान है करैके है आ नहि नाम कमाबैके है जाउ यहाँ से दक्षिणा दै छी जेना कर्जा धरने छी एकर आँय? ई की बाजि रहल छियै जजमान यौ ई तऽ बहुत बाजि खराब बात बाजि रहल छियै तऽ की बाजू दऽ दू दऽ दू पूरा एहिमे हम पूरा कहाँ कहि रहल छी 151 दऽ दियौ 251 दऽ दियौ फ्री में पड़ल है जे 151 दऽ दू गेली के नहि गेली यहाँ से फूटी कौड़ी तऽ देबे नहि करब 151 दै छी जाउ यहाँ से गिने नहि दिअ देबै तऽ पैसा। एहन शराब दऽ दे तऽ कहियो विवाह नहि हैत अहाँके हँ हँ जाउ जाउ शराप दै छी कहै नहि गिदर के शरापला से कुत्ता कहीं मरि जाइ यो ए आँय? भागू होइ यहाँ से। नहि छै तऽ नहि तऽ लोक सब दान नहि करै छै ठोंठ पकड़ के बाजार देब नहीं तो भागू यहाँ से टेम्परेचर एनाहिते गरम है अभी हमर पाँच बाप रे बाप तेहन तेहन जजमान सब मिल जाइए से नहि के किछु बुझिए नहि रहल छै ये चोरा पट्टी वाली है कनको हिनका बोला के थीत पर है कि नहीं है कोनो हम भौजाई लगबै हिनकर से हमरा के चौरा पट्टी वाली है सत्यनाम साहब सत्यनाम साहब किछु दियै ने दक्षिणा हां खोछा में लऽ के पैसा घुमै छी हम दै छी हिनका दान दक्षिणा में बाप रे। अहाँ लग तते सामान छै तऽ किछु दान दऽ सकै छी अहाँ सरकार हमरा माफ करू हमरा पास फूटल कौड़ी नहीं है जात जात यहाँ से नहि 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 किछु दऽ दियौ ओहिमे हमसब खाली हाथे केना जेबै आरती के लऽ के ओ हमर वहाँ जात जात अहाँके जे सोच ये से कभी नहि हैत अहाँ देख लेबै अहाँ हम तऽ जाइते छी कौआ सर अपने बैंक नहीं मर जाए बात करे है के मंगलवा बुआ की बात भौजी कहलहुँ कि कनि काज छलै कोन काज बाजू ने कऽ देब अहाँके काज बताउ बौआ काज इएह छलै कि किछु मदद चाही अहाँसँ अरे बाजू तऽ कोन मदद चाही अहाँके 5000 रुपया दिअ ने 5000 हँ 5000 की करबै भौजी अहाँ काम है दिअ ने भौजी 5000 किया अहाँके हम 10,000 दऽ सकै छी लिअ लिअ ने तऽ हम बुझै तऽ छलियै केताय केताय ई मौगी एते आगे बढ़ि गेलै कि मर्दाबा छौड़ा से 10,000 5,000 ताने लगलै ई बात जाके हम भाई के कहै छी आ तब मौगी के बढ़िया से कुचबेबै तब कुचबेबै जा रहल छै भाई के कहै लिअ भौजी 10,000 रुपया बहुत बहुत धन्यवाद बौआ अहाँके हमें धन्यवाद की कहैके है धन्यवाद कोना नहीं कहिए अरे आइ काल्हि के जमाना में के केकरा मदद करे है कोई नहीं केकरो मदद करे है लेकिन एगो अहीं छी जे कि एक बेर हम कुछो कहै छियै और अहाँ तुरंत हमरा मदद करै छी तुरंत अरे कोई बात नहीं भौजी हाँ अहाँ पैसा किया लऽ रहल छियै बौआ किछु काज है और समय अयला पर अहाँके खुद पता चलि जायत अच्छा ठीक है चलै छी चलै छी हम कोनो आरो जरूरत होत तऽ हमरा कहब ठीक है ठीक चलै छी हे भगवान हम ने सोचने छलहुँ कि पैसा के कारण हमर कनिया एते गिर जेतै आँय एते गिर जेतै जे दोसर छाड़ा मनसा लग चलि जेतै पैसा ले आँय अरे कोनो चीजके कमी छलै हमरा कहिते हम जैतहुँ अपन दुनिया महाजन उठबै लए कि छाड़ा मनसा से फंसल रहतै आ छाड़ा मनसा से जेतै पैसा मांगे आँय, आबै दै छियै तकर बाद हम ओकरा देखा दै छियै तकर बाद देखा दै छियै हाँ आबि गेला तू छाड़ा मनसा से पैसा लऽ के छाड़ा मनसा ई अहाँ की कहै छी यौ हे ई हम की कहै छियौ ई हम की कहै छियौ गे हैं हमरा सब पता चलि गेलौ सब पता चलि गेलौ कि कोन छाड़ा मनसा लग गेल छलै पैसा आनै लए हैं गे जब एतबे तोरा साइड घाट छलौ छाड़ा मनसा से तऽ हमरा से बियाह किया के लगे ई की बात करै छी किया बियाह केले अहाँ बात की बजै छी? हमरा कुछो समझ में नहीं आवे है कथी कहै छड़ा मनसा पैसा कौड़ी कथी है फाट सबटा हमर बहिन बता देलक हन से कोन छाड़ा लग गेल छलै तू पैसा ले सबटा बता देलक हमर बहिन बता देला हाँ की कहला बड़की दाई अहाँ के अरे की कहलक जे भी कुछ कहलकै सब हमरा भला के लिए कहलकै बड़की दाई की कहली अपन भाई के आहा उ तऽ वएह बात बात करै छथिन, केहन बात। देखियौ, केहन बात? दोसर केहन तू बात? नहि बाजि सकै छै। अरे दोसर कोई कहले रहते नहीं तो विश्वास नहीं करती है, लेकिन अपना आंख से देख लो। ओहो की की कहल के छौड़ा, 10,000 के कोन बात है, एतऽ तऽ 20,000 रुपया लेबै तऽ अहाँके दऽ देब। 20,000 50,000 जेल लेके रहतौ, तू ओकरा नंगली है। हमर बात हमरा तो घर में कोई जगह नहीं हम है सब तोरा अपना सासुर में रहते रहे ना, तो हमर सबके सास ससुर आ घर वाला मुड़ी पकड़ के अंगना से निकाल देते रहे। तू है अच्छा जेकरा रखले छ, गे तोहर बहिन। परिवार है, हमरा नहीं पता तोरा जे करे के से गे बहिन, बड़की दाई, की तू बात की बोलै सोचै छी छी हम एकरा घर में रखबै? हैं यो हमर ये हमरा लक्ष्मी चाही, कुलक्ष्मी नहीं। हमर बात सुनो, जे बात करे के तकर बात करब, पहिले हमर बात सुन लिअ यहाँ। एक नंबर के तू कुलक्ष्मी छै, चरित्रहीन औरत। तू घर से निकल, हमरा घर से निकाल। हम किया ने घर से निकले? कोन गलती के कारण? कम से कम पहिले हमर कहै नहीं है औरत के चिड़िया चरित्र दैबो नहीं जाने से तोहर छौ। हाँ यो हमर बात सुन लिअ अरे पहिले। तू कोन खेला बेला करे छ बाहर में जाके, हमरा कोनो पता नहीं चले जा। लेकिन इएह में बात शुक्र मना कि हमर बहिन आयल तब तकर बाद पता चलल। यो दाई झूठ बोले छथिन। हट, हमर बहिन झूठ नहीं बाजि सकै कान, बुझले कि नहीं? ताहि दुआरे कहै छियौ, हमरा कोनो कदम उठबै से पहिले तू ओहि घर से निकलि जो। पहिले हमर निकलि जो, पहिले हमर नहीं तऽ मारत मारत सोझा हम घर से हम यो धक्का हमर मार के बात निकालि तो देबै। सुनू, कम से कम बात तो हमर सुनू। हट, तू की बात सुनबै? चल निकल। यो निकल। देखी ना, निकल। ये छोड़ो ना हमर बात। देखो, हमर पहले बात सुनो, तकर बाद जे होत से करवा। यो चल। या चल। नहीं हम जेबै कतौ। हमरा अंगना से निकल। नहीं हम जेबै। तोरा लिए हमेशा ई दरवाजा या बंद भऽ गेलौ। पहिले हम तोरा कोई जरूरी नहीं हो घर में रह। हाथ जोड़ के कहै छी, एक बेर हमर बात सुन लिअ। यो चल निकल, निकल, निकल। हमरा घर में लक्ष्मी चाही, एहन कुलक्ष्मी नहीं। देखो, चरित्रहीन औरत। हमर बात सुन लिअ ना, एक बेर हमर बात सुन लिअ, तकर बाद जे मनत से करब, लेकिन एक बेर हमर बात सुन लिअ। भाग, कोनो बात नहीं तोहर सुनबो आज, तोहर कोनो बात नहीं। जे छाड़ा मनसा तोरा पाई दे हो ना, उहे छाड़ा मनसा नंग रही है। मंगरुआ से तू पाई आनला ना, मंगरुए नंग रही है तू आप। हाँ हमरा न कोई जगह नहीं। यो हे भगवान, हम सोचे चलो अपन कन्या के बारे में से हमर घर के लक्ष्मी या, लेकिन एक नंबर के कुलक्ष्मी निकल गेल, चरित्रहीन निकल गेल। जे पैसा के कारण ई दोसर छड़ा मनसा नंग चलि गेल। अगर ई बारे में बात पहिले पता रहिता तऽ जे अखन हम काज केलहुँ ओ पहिले हम कऽ लेने रहितहुँ। हम तऽ फँसि गेलहुँ, फँसि गेलहुँ, कतहु भऽ के नहि रहलहुँ। आब हम मन होइए की करू नहि करू, किछु समझमे नहि आबैए, किछु समझमे नहि आबैए। बौआ, बौआ, कैला कोन छै तू? आँय, उ मौगी ला जे मौगी तोर पाग नहि रखलकौ, आँय, साके रहते हुए दोसर मर्दाबा से मिले छलौ, ओकरा निकाल देले से नीक कैले। आ तू चिंता नहीं कर, हमरा सासुर में रंग बिरंग के लड़की सब है, ओकरे से हाथ धरा देबो आ सारी जिंदगी सुख पैबे ओकरा से। आ एक राति खाना बनावे के चलते ओकरा लोर खसाबै छै उ मौगी खातिर। ओहन कते मिल जेतौ तोरा, नहीं लोर खसा। आ ओना उ तोरा घर में कथी के कमी हो? चाउर गहूम अनाज सब भरल हो। आ ओना उ बुढ़वा मरतै तऽ 15 लाख रुपया मिलबे करतौ, घर में थै थै भऽ जेबे। कोनो चीज के चिंता नहीं कर, बुझली ना? नहीं लोर बहा उ धोची के खातिर। चलि गेलै, चलि गेलै, बला टलि गेलौ तोरा घर से, बुझले? नहीं कान, नहीं कान, काने खींचे के जरूरी नहीं है। दाय ये फोफी। हाँ बाबू। ये कथी ला सोच में पड़ल छ? जहे नून रोटी खेबै वएह खुएबा हम तोरा। नहीं सोचा एते, सोचबा तबियत खराब भऽ जेता। नहीं चिंता कर, अखन तोहर बाप जिंदा है ना। रहलै निमहनमा के बात तो जरूर निमहान के कोई भड़के नहीं हेतै उल्टा सीधा कहि के, ताहि दुआरे निमहान एना केलका हन तोरा साथमे। हम बुझै छियै गे बेटी, हम बुझै छियै बातके, हम सब बात बुझै छियै बेटी गे, सब बात बुझै छियै। पहिले हमर निमहान एना नहि करै छै, जरूर उल्टा सीधा पढ़ा देलकै हन बेटा, तब नेभान तोरा एहि एहि तरहके व्यवहार केलकै हन। देखी हक, ओ दिन दूर नहीं है, फिर तोरा जिंदगीमे खुशी एतऽ, फिर तोरा नमहान ले लेबेके लिए एतऽ। हम बात करबै नेमान से, हम बात करबै। तू जादा सोचऽ नहि, बुझलऽ ने, जादा सोचऽ नहि। तोरा देखै छियै तऽ हमरो टेंशन मनमे हो जाइ है हमरो। नहि सोचऽ बेटा, हाँ एना उदास नहि रह। जा खाना पीना खा लगन बेटा हमर, आ जा घरमे रहिह। खेलऽ कि नहि? की मंगरुआ, मन चैन हो ना हमर घर उजरबा के? तोर घर उजरबा के ई की तू बाजै छौ? ई की हम बाजै छी? हैं, सब खेला बेला खेल ले आ तकर बाद कही हम की बाजै छियै। रे तोर बात हम नहीं बुझलिया, की कहै चाहै छ तू? रे रे तोरा हमरा बहू से कोन साइट घाट छौ? हैं, जे 10,000 20,000 दै ला तू तैयार रहै छी एनी टाइम। केहन तू बात कर छा, केहन बात कर छा? अरे हमरा कोई साइट घाट नहीं है तोरा बहू के साथे। किया एहन बात बाजै छै, किया बाजै छै? आइ रो बसल घर कथी लए उजर बाबू लए लागल रहै छै एनी टाइम? हैं, किया उजर बाबू पर लागल रहै छै? तोर दिमाग उमाग सही है कि नहीं हो? जब एतबे तोरा उमकी चढ़ल छलो तऽ एगो बियाह कऽ लैते, हमर घर नहि उजरबैते। अरे तू आइ समय घर कोने उजरबा के गेला चैन से की? बैसल छै ने तू। हम से नहि गेलहुँ? आँय? एहन तू बात बाजै छा, बस तो तोरा शरम नहीं लगे है? आँय? ओ हमरा शरम नहीं लागै छै। ओनाहितेमे तू हमरा बहूके 10,000 रुपैआ देलही, ओनाहितेमे देलही। जब साठि घाटि नहि होता हमरा बहूके रुपैआ देना हर। हे भगवान, अरे खुल के कहता रहा ना। वो एक दिन आयल छला तोर कनिया पैसा लै ले 5,000 रुपैआ, लेकिन 5,000 के जगह हम 10,000 रुपया देलियै जे लिया भौजी कोनो काम है तऽ अहाँ करू काम बढ़िआँ से। लेकिन खुल के नहीं कहलका कि कोन काम है हमरा, लेकिन लोग सबसे हमरा पता चललै कि तोर बाबूके हाथ टूटि गेल हँ तऽ ओकरा लए आयल छला पैसा मांगे लए। पुछलियै एक दिना कक्का से तऽ कहलकै हमरा कनिया इलाज बारी खातिर पैसा लेलक हन कहीं से उठा के, एहि दुआरे ओ आयल छला हमरा लग। ई की बात बाजि रहल छ मंगरुआ? अरे हम सही बाजै छियै। हमर कनिया तोरा न मदद मांगे लए आयल छलौ? हाँ। हे भगवान, आब जाके हमरा पता चलल, आब जाके पता चलल। ओकरा तऽ हमही कहने छलियै कि 10,000 के व्यवस्था करू कतहु से। आ देखी हमर बहिन की ने की कहि देलक तोरा बारेमे आ हमरा कनियाके बारेमे। ओहि आवेशमे आबिके, तामस पीतमे आबिके अपना कनियाके हम मारि पीटके नैहरा भेज देलियै। भगवान, केहन तू मूर्ख छा, केहन मूर्ख छा। अरे सबक जड़ि तऽ तोर बड़की बहिन है, बड़की बहिन। अरे एक यहाँ तक तऽ एक दिना हमरा लग आयल छला कहे कि रे मंगरुआ, हमर भाई जे कहियो पूछतो भौजी के बारे में तऽ कहिए कि हमरा से फंसल है। यहाँ तक कहे आयल छला तोर बहिन। बाप रे बाप, आयु यहाँ बहिन के बात सुन कऽ तामस पीत में आबि के अपना कनिया ऊपर हाथ उठेलहुँ, ओकरा मारि पीट के बेला देलहुँ घर से। केहन तू छह हो, बाप रे, केहन जुलुम तू कैला भौजी के साथ हो। हट बेशरम कहाँ के, लाज पर बहुत ते बड़का कोरा पाप तिहा नहीं कर- तोरा पास हैं? ओ अखनो किछु नहीं भेला, जा ससुरार भौजी के विदागरी कऽ के लऽ आबा ताकि घर परिवार बसता तोहर। बाप रे बाप, एकदम सही बात कहला मगर बा, सही बात कहला। आई लक्ष्मी सन के पत्नी के हम कुलक्षणी कह देलहुँ, चरित्रहीन कह देलहुँ। ई सब नहीं कहबाक चाही। बहुत बड़का गलती कऽ देलहुँ हम, बहुत बड़का गलती केलहुँ जे लक्ष्मी सर के पत्नी पर हम हाथ उठेलहुँ और ओकरा घर से बाहर कऽ देलहुँ। लेकिन नहीं नहीं, हम अखन के अखन जाइ छी अपन सासुर, अखन तो ओकरा से माफी मांगि कऽ हाथ जोड़ि कऽ ओकरा विदागरी करा कऽ हम लायब अपना घर, लायब अपना घर। दाय, कहिया तक अपन बाप के देही निपैत रहबा? हम तऽ कहै छियै तोरा एगो दोसर विवाह कऽ दै छियै। दोसर विवाह? बाबू तू केहन बात बाजि रहल छ? हम दोसर विवाह करबै? हाँ, अब जे भेलै से भेलै, ओकरा बिसरि जा, बुझला? आ दोसर विवाह कऽ लऽ। नहीं बाबू नहीं, अरे हम केना बिसरि जियै? और वो नहीं तो भी हम मिथिला के नारी छियै और मिथिला के नारी एक बार जिनका नाम से अपन मांग में सिंदूर भर ले ना, जिंदगी उनके नाम से बिता दे। दोसर के बारे में तो सोचो नहीं सके हा, सोचो नहीं सके सपनों में नहीं। और तू कहे हम दोसर बियाह कर लो। बेटा तू की चाहे छ कि पूरी जिंदगी दुखे में बिताबी? आय से कह न। नहीं बाबू नहीं, हमरा पता है एगो बात कि हुनका ना अपना गलती के जहिया एहसास होते ना तहिया वो जरूर अयथिन, जरूर हमरा पास में अयथिन आ कहते कि हाँ चलू अपना घर, अब चलू अपना घर। हाँ हमरा गलती के एहसास भऽ गेल, ताहि दुआरे हम चलि एलहुँ हन। चलू अपना घर, चलू अपना घर। अब हम सबटा समझि गेलियै, सबटा समझि गेलियै। एहिमे गलती अहाँके नहि, गलती तऽ हमर छलै कि तामस पीतमे आबिके भला बुरा अहाँके कहि देलहुँ। ताहिके लेल हम माफी मांगै छी अहाँसँ, माफ कऽ दिअ। अहाँ चलू। निमान बाबूजी अहाँ तऽ एहन नहि। हाँ खुश खुश रहो, खुश रहो। अहाँ तऽ एहन नहि छलू, कते नीक छलू, अचानक से एना केना बदलि गेलियै अहाँ? अरे की करबै बाबूजी, कखनो कखनो तऽ समझदारो इंसान से गलती भऽ जाइ छै। अरे दोसर के बहकावा में हम आबि गेलहुँ आ अपना लक्ष्मी सन के पत्नी के हम भला बुरा कहि देलहुँ। बहुत बड़का गलती केलहुँ, बहुत बड़का गलती केलहुँ कि बहिन के बात में आबि के हम हिनका किछु से किछु कहि देलियै आ मारि पीट के हम भगा देलियै नैहरा। लेकिन आब एहन गलती नहि हेतै, एहन गलती नहि हेतै। ताहि दुआरे कहै छी अहाँके, हमरा माफ कऽ दिअ, अहाँ माफ कऽ दिअ। हमरा सामने हाथ जोड़ि कऽ हमरा ऊपर पाप नहि चढ़ाओ। माफे केने छी अहाँके हम। अरे अहाँ से तऽ कहियो नाराजे नहि छली हम, कहियो नहि। देखू अहाँ तऽ आया तऽ आबिके बैसल छलियै, लेकिन घर पर की भेलै से पता यऽ? की भेलै? बड़की दाइ की केलक, जते घरके गहना जेवर सब छलै, नवका नवका साड़ी सब छल अहाँके, सब उठा के लऽ के चलि गेलै। बड़की दाइ उठा के लऽ के चलि? हाँ। ही की कहै छियै? अहाँ जे देने छलियै कानवला भरना राखै लए, हाँ, आ कहलियै बाबूके इलाज करायब, हाँ, ओ भरना हमर बहिने लऽ लेलकै आ 5000 रुपैआ, 40,000 के गहना के 5000 रुपैआ देलक हमरा। ओ तऽ ई बात छै। अब जाके हमरा समझ में आयल कि सारा खेला बेला बड़की दाई के छलै। हाँ बाबूजी कहलियनि कि हम हिनका बेटीके आब लऽ जाइ छी, लऽ जाइ छी अपना घर। अब एहन गलती नहि हेतै बाबूजी। ठीक है, नहि हेतै दोबारा से अब एहन गलती नहीं करब। नहीं, अरे नहीं। केकरो बहकावा में नहीं आयब, नहीं लोग घर उजाड़ देत मगर बसात क्यों नहीं। बुझलियै? अहाँ तऽ समझदार छी। हाँ बाबूजी, गोर लगै छियनि हिनका। हाँ जा, खुश रहो, खुश रहो। चलू। गोर लगै छै बाबू। खुश रह, जाइ छी अपन सासुर। सुहागवती रह, जिंदगी भर तो आयु बढ़त रह। चलू चलू। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु देख लेलिए, अखनो भी किछु लोग एहन छथि कि दोसर के बात सुनि कऽ और एहन कदम उठा लै छथि जेकर पश्चाताप जिंदगी भरि हुनका होइत रहै छनि। लेकिन एहन गलती कखनो नहि करब अहाँ सब, जे गलती चुनालाल जी केलखिन हन। पहिले कोनो भी बात के बुझू, समझू और फेर ठोस कदम उठाउ, नहि तऽ ई नहि हुए कि अहाँ गुस्सा पित्त में आबि कऽ एहन कदम उठा ली जेकर परिणाम अहाँके जिंदगी भरि भुगतऽ पड़य। तऽ दर्शक बंधु, ई कहानी केहन लागल अपने के जरूर कमेंट के माध्यम से बतायब। और हाँ, एहि तरहक वीडियो देखबाक लेल हमर सबके जे यूट्यूब चैनल है ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा अपने सब सब्सक्राइब करब और फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के फॉलो करब और निक निक वीडियो अपने सबके बीच अनैत रहब। इएह के साथ फेर मिलब नया कॉमेडी लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।